अरे सबके मिललै सत फिटिया, अरे हमरे मिललिया ढेकरी। ए भैया, अरे सबके मिललै सत फिटिया आ हमरे मिललिया ढेकरी। जाइ छी सासु भैया, हम ओतै करबै नौकरी। जाइ छी सासुर यौ भैया, हम ओतै पटेबै छोकरी। हाँ, बाप रे, खूब मन से गाना आओ गए। अरे ए यार सेट अप, खसुआ कहीं के। यार सेट अप, तुमको बोलने का नहीं, मैं तुमको कोई हालत में नहीं रखूंगा, बुझता कि नहीं है? वो दिन में कल बियाह केली। तुमसे कोई होना जोना नहीं है, बुझे कि नहीं? इसीलिए तुमको वहीं पर छोड़ देंगे ससुर में। हाँ। और ससुर के यहाँ हम नौकरी करेंगे आ कहेंगे कि जिंदगी भर का जो है तुम जो है अब हमको अच्छी रिक्स लो। हाँ। हमको खिलाओ आप पिलाओ ए, और रखो अपने होते है ना। तोरी फूट गेल अपना घर कमा के खाइला से। और तुम्हारा जो छोटकी बहन है गोरकी, हाँ। उसको पटा लेंगे। अच्छा। हम्म। पटा ले छै त कहै छै ने कि उसको पटा कि लेंगे। कहै छै। आ दिया बूता के पिया क्या क्या किया, उसके साथ मैं सुहाग रात का रिहर्सल करूंगी, बुझा कि नहीं? चुप चुपचाप। आ नहीं तो सरोजनी के साथ करेंगे। इल्लू इल्लू, अरे दिल करता है पीलो पीलो। हमरा ए। अपना कन घून पकड़ने है, ओकरा सबके रख छ पटा। तई दुआरे जाते हैं और तुमको हम टहिरा में छोड़ देंगे और कहेंगे ससुर को रखो हमको, नहीं तो मैं तुम्हारी बेटी को नहीं रख सकता। हर बानी हम पतंग तो बार हमर डोरी हो, सच कहिले बलम जी तोहे हमार कमजोर। जा बाबूजी। हाँ। मोबाइल चलबै छी, खाना पीना नहीं बनते की? खाना अहाँ नहीं बना सकलिए की? बुझ आइए, हम घर से सुलह कैली के साँझ में घर घरे आ ओकर बाद खाना पीना हम ही बनाबी, अहाँ नहीं बना सकै छियै? सीरियल देख रहल छी। अच्छा। हाँ। बढ़िया है, सीरियल देखो, बाबूजी के दऽ देबै सीरियल खाना परोस के खाय ला की। अहाँ बना दियौ ना, हम तऽ जब तक हमरा बुते नहीं होत झट बाबू घर काम में बाबू रहते रहे, ऊपर हाँ, से तऽ और हमहूँ करू। नहि बनायब, जाइ झट छी नहि बनाउ। करू। हाँ बाबू, अलिया पानि लऽ कऽ कते खिचिया लगै छ? आइ गे एक जुग से गद्दा पारि रहल छियौ, कहै छौ पानि लऽ के आबै, पानि लऽ के आबै, अखन लऽ के लऽ आबै। के आबिते छलियै अहाँ। ला। अपने कहै छै 4 हंडिल से ला कऽ तकर बाद ठंडा पानि लऽ कऽ अइहे, तऽ ठंडा पानि करै छलियै अहाँ। ले दाइ। हाँ बाबू। कहलियौ एक बेर गरमा गरम चाय जे चला दैतौ। मारि दे ने हमरा। ठीक रहितौ। मारि दे सबसँ नीक। बुझा। जखन देखो तखन 1 मिनट हमरा चैन से नहि बैठे दे, खाली ई काम कर ऊ काम कर ऊ काम कर, कथी छै? हँ भौजी के नहि कहि सकै छौ चाय बना के दै ले? अरे तो भौजाइये के कहा गना चाय हाँ। बना देता। महारानी वहाँ बैठ के सीरियल देखे खाना पीना छोड़ के। की कहली? सीरियल देखे है बैठ के, खाना पीना नहीं बनल है। उ मोबाइल में लागल छौ। हाँ। अरे भाई एकरा से तो और आ हम तंग जे तबाह कहलियै भऽ जाइ तऽ छै। कहै कथी अहाँ नहीं बना सकै छी, जाउ ने बोलू बना लूगो ना। है क्या मारोगे? वाह वाह, देखो ना। चल तखनी। जा ना। जखन ते हम खाना हमरा पीना मोन छोड़ के आ ई एगो लोलना की लऽ लेलक हन, आँय? ई छौड़ा लोलना दऽ देलकै, ओहि लोलना में 24 घंटा घुसल रहै। हाय हाय, ई जे मोबाइल लोलना लऽ कऽ आ घुसल छियै यहाँ, खाना पीना कखन बनतै ये? हाय कखन बाप रे, बनतै? हम तऽ खानियो कनका सीरियल देखे लग छै कि एनी से ई कर कराय लगे, एनी से बुढ़बा कर कराय लग छी, हमरा तऽ देखी नहीं चाहे घर में कोई। फेर देखू कथी नहि देखे चाहै छै? देख हर हमेशा हमर बेटी यहाँ के खट खट के जाए हर हमेशा। बस। अपन नहीं कम कहो। जोर जोर ने तकन का कलो भाषा नहीं कर सकले सब सब। हाँ तऽ एखन कुमारि है तऽ यहाँ के कऽ देत, आ बियाह भऽ कऽ उ सासुर चलि जेतै नहीं नहीं तकर बाद के कर दी? ओकर बात तऽ हम करबे करबै, जब तक है जब तक नहीं कर सकले कलो भाषा। है चुप अहाँ, लबर लबर नहीं बाजू, जो चाय बनाओ गन कनी। चाय बना दी हम ही। एक दिन लोलना के लब आ लोरी लऽ के चूरि देबह हम। चूर देथिन। चूरे देबह हम, बाप रे बाप। दाइ। हाँ बाबू। जा ने तू भौजाई के संग साथ दऽ दहक, जा खाना पीना के तैयारी कर। ठीक छै, सब्जी उब्जी काटि दै छियै। सुतली राति में खाना पीना बनेबे। अच्छा ठीक है, सब्जी हम काटि दै छी भौजी। जा। लाउ सब्जी ये। जा जाय हो। आह, नहि कनि दमैस के बजबै तऽ ई सब एकदम आजादी के तरह खुला भऽ जेतै। आँय, जब दब दबेने रहै छी, जब दूगो बात नहि करू तब तक ई सब कोनो कामे नहि करै लए चाही, कोनो कामे नहि। दाइ गे, की करै छै? चल चलो, आज मैं छोड़ूंगा नहीं। चलो चलो, ये अपना बाप के देरी पर चलो, चलो अपना बाप। ई के गेलै हन हन आयल अङ्गना? ई तऽ हमर बड़का मेहमान जकाँ लगलै। बुझहक, देखियै की बात भेलै। नीचा उतरो, नीचा उतरो। जीजा जी, जी, जीजा जी अलै। जीजा जी क्या रहेगा? हाय, बर्बाद कर दिया हमको, बर्बाद कर दिया। बुझहक, एकरा कोन मिर्गी तिर्गी उठि गेलै? अरे, इस ससुर का तो कोरी फूटेगा, भगन फूटेगा, लखवा धो लेगा। देख जा, देख जा, देख जा। हाय, ससुर के जाएगा यार। जीजा जी। हाय। दीदी। जीजा में अच्छी का जीजा में जका रहू आ बेसी उमकल नहीं करू, उमकब ना सो जाऊ बम की सबटा जाए। हाय, ये भूटिया लड़की से आप करा दिया बीमा शादी, हमको जो है कोनो काज में नहीं ओरियाती है, शौक ठीक से पूरा नहीं होता है। भर गांव के लोग सब हमको ताना पर ताना देता हमरा है। बुझाइया फेर आई एगो ये ढोरबा गुड़ की के दारू बहु पी के भुटिया आया है, ढोरबा के बहु भुटिया है, इसीलिए मैं इस भुटिया और तीन फुटिया को नहीं रखूंगा अपने घर में। जीजाजी। यहाँ पर रखो और मैं भी यहाँ पर नौकरी करूंगी। यौ पाहुन, कुर्सी पर बैठू ना। कोन नौकरी करबै? और जिंदगी भर का खेबा खर्चा तुमको जरूरी देना गुड़ की पड़ेगा। दारू पी के ई भुड़की दिखा रहल छै। हाँ, पिए हुआ मैं गुड़ की दारू पिया हुआ हूँ। तेरा तऽ बाजै छी एहन एहन बात, जाय जाय बड़े यहाँ दारू पी के आबै छी तै तै बड़े एनाहिते बाजैत रहै छी, एनाहिते 10टा हमरा गारि दऽ दै छी। आँय, केहन चाय छिछा भऽ गेल यौ, कमायब खटायब से नहि हैत। ससुर जी, देखिए, कोई कीमत पर मैं आपको भुटिया बेटी के नहीं रखूंगा अपने घर में। फट मुझे मुझे पड़ला पर बाजब तऽ सजा उड़ियाइ थे देब अखन। काहे की दिल हमको जरता है, उसको देख के यो दिल दीदी, जरता है। दीदी में की कमी छै से नहीं रखबै अहाँ? अगर भलमनसी का काम है, उसके जगह पर ये छोटी वाली साली को दे दीजिए। हम नहीं जेबै। तो कोरे फूटा कहीं। जा जा जा। मैं जा इसके जा जा। साथ खुशी से रह लूंगा। अहाँके दिमाग उमाग ठीक है कि नहि यौ? साली जी, I love you. ये मरा के बात बाजलो? सही बात। जब बाजलो से बाजलू, आगे बढ़ से बाजलो, सोचा हम देखा देब अखन। सही बात बोल रही हूँ। हम एहन मनसा के साथ नहीं रहबै, पेकरा बेवरा के साथे। नीक रहते तो सोचबो करतिए, आ वो हम अपन दीदी के घर के ना उजारू। मैं आपको खुश रखूंगा। अरे, खुश रखे के ये तो हमरा बड़की बेटी के खुश रखू, बुझलहुँ कि नहीं? मैं इसको हरगिज नहीं रखूंगी, इसको नजर के सामने से दूर कीजिए। बुझा। नहीं तो मैं बवाल मचा दूंगी इस घर में। हे हे, जा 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 जा। यौ जीजा। क्या समझ ससुर जी, ये तमीज से बात कीजिए। रुको, की ताकत छै भैया के फोन से लगावेला? जोरू नहीं, झिक जोरू उस नहीं। भुटिया के जगह पर अपने छोटकी बेटी को दे दीजिए। केना दऽ दू? हाँ, बड़की बेटी से यहाँ के बियाह के भेल हन यौ, तो छोटकी के केना दऽ दू? छोटकी बड़ नीक लगैया। हाँ, तुम तो हीरोइन की तरह लग जा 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 जा। गोरी जीजाजी। चिट्टी। ओ ना हाथ किया करै छै? अरे, ये हल्की कनिया। फुल्की। ये मंगला के फोन करू तो। धर बैठे तऽ उठेबे नहि करै छै, रुक जाउ। अब फोन कऽ के बजाउ तऽ उएह एतै, तब ये ई नमहनमा से सीधा एतै। हेलो। ए ससुर जी। कहाँ छै ये? काम पर छै, ड्यूटी पर। बाप रे बाप, जीजाजी, घर आकर देखो, हल्ला हल्ला मचैने, बुझलियै? के लेमहर मां? हाँ, बड़का जीजाजी एलखिन हँ। कथी कहैया? बाप रे, कहै छै कि हमरा बड़की के नहि रखो, छोटकी के हमरा दे दिअ। अच्छा ठीक हो, रख, हम आबै छी। हाँ, जल्दी आओ। ए, नमहन नमहन। छोड़ू ना हाथ। अरे हम अरे, छोड़ेंगे ना हम तेरा साथ, वो फोफी मरते दम तक। अरे, जीजा हूँ तुम्हारा। हम नहीं हाथ उठबै ला। खाने वाला पिज्जा हूँ तुम्हारा। छी थू। इस साथ निभाएंगे जन्मों जन्म तक। हाय। ए, छोड़। समझाउन गाबने या सोहर समझाउन गाबने या। या हम मारे ला सोचा- नहीं चाहे छी यहाँ के। मान आई लेंगे। मारे की धी जमने छी ते। बाबू, मारा ना, मुंह कथी लगा छै, मारा ना बेहुरा के, मारा। ए, ये क्या नहीं तोरा समझ आओ ई से के किया नहीं इंसान। पकड़ के रखला। फाड़ दूंगा, चीर दूंगा छोड़ियौ। और फाड़ के पहिरूंगा। ये छोड़ू ना। नहीं, मैं यौ। ए, कथी के हल्ला गुल्ला, कथी ड्रामा है? हैं? ए, हट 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 हट। जी नमस्कार नमस्कार, गुड मॉर्निंग, गुड इवनिंग, I की हैव बात you है, don't कथी ला टच हंगामा my करै छी अंगना डार्लिंग में? स्वीट हार्ट, ओके गुड नाइट। कथी ला ड्रामा करै छी अंगना में? मैं नहीं बोल रहा हूँ, गुड़की दारू बोल रहा है, गुड़की दारू। गुड़की दारू पर तो गुड़की दारू पी के भुरकी नहीं देखा, बुझलिए ने? 25 रुपया का पाउच मिलता है, समझे कि नहीं? चोरा अरे कथी ला ड्रामा करै छी, की बात? इसीलिए करता हूँ कि मेरे घेघ में आप फूटा ढोल बांध दिए हैं। ये आपको बड़की बहन कोनो काम का नहीं है। ई लोक नहीं है, मनुष्य नहीं है, जानवर है ई। कहता है कि काम के ना काज के, दुश्मन अनाज के। ए, इधर सुनो, हमरा से बात करू, हमरा से बात करू। ई मनुष्य नहीं है, धर ये अपने मनुष्य है कि नहीं? अरे ये जानवर है। कथी के नॉन कथी के डिस्टर्बिंग, नॉन डिस्टर्बिंग। अरे क्या समझ लिया? आदमी है ये, ये जानवर है। ई जानवर नजर में आवे, बोले भूखे नहीं है, चले नहीं है, आंख नहीं है, मुंह नहीं है, समझे नहीं बात के। आप क्या जानोगे बिहार का मतलब क्या होता है? नहीं पूरा गांव के लोग ताना पर ताना मारते अरे हैं। गांव के लोग ताना मारे तो गांव के लोग कहा के घर परिवार चला दे। लोग ले जाते हैं तो गोदी में उठा के, बाजार ले जाते हैं तो गोदी में उठा के लोग कहता है कि किसको ले जा रहे हैं, बेटी है क्या? अरे नहीं कोरा में ल जेबै त रिक्शा क लियो। हाँ, रिक्शा कह लिया। जे बाजी में घूमी, भाजी मुझे में शर्म और लगता है घूमी उस चाहिए। रिक्शा कथी कहता है, कमाल है हैलान त रिक्शा कथी कह लेतै? तो कभी से साला जाके साहेब। कमे तो खटे तो साला साहेब, मारे है सरे देखै छै। उसके जगह आप ई छोटी वाली बहन को दे दे। ए, अहाँके दिमाग वहाँ खराब भऽ गेल कि दिमाग सठिया गेल हन? नहीं दीजिएगा। नहीं, चुप तो हमको यहाँ पर नौकरी रख लीजिए, हम जिंदगी भर यहीं पर रहेंगे और जिंदगी भर का भार आपको उठाना पड़ेगा। या खान जाओ। हाँ। खान जाओ वहाँ दिन हाँ, देखाई हाँ। जा बात कर। मैं घर जमाई बस के रहूंगा यहीं पर। रे बउआ, रे। या के दया, रे, या ई खान घर जमाई रहती त हम सब कतऽ रहबै यार? घर जमाई नहीं बसे के इधर सुनू, अहाँ जतऽ हम काज करै छियै ततऽ काज करबै ने, अहाँके काज के जरूरी है ना। आपके खेती में करूंगा कमाई। अरे खेती में ना, यहाँ का बनूंगा घर जमाई। खेती में नहीं, जतऽ हम काज करै छियै जे कंपनी में, ओ कंपनी में चलू, काज लगा देब। हाँ। बुझलिए, लेकिन यहाँ नहीं रहै, ताहि दुआरे कि काज कुमार हमर बहिन है, फिर कोन उल्टा पुल्टा काज भऽ जेतै, सही बात। दिक्कत भऽ जेतै, ताहि दुआरे जाउ अहाँ हमर बहिन के लऽ के जाउ। फेर हमरा चुपचाप काल्हि दिन में आयब, राति के जाउ, राति के ड्रामा नहीं करू। देखिए साला साहब, मैं ले जाता हूँ इसको। हाँ। लेकिन पूरा आपको मेंटेनेंस करना पड़ेगा। अरे नौकरी करबे हम, आके पाई 20-25 हजार रुपया दिया देब। उठाओ, उठाओ ला जाओ। चलो डार्लिंग चलो, तुम्हारे भाई के कहने पर मैं ले जाती हूँ, वरना मैं तुमको भाई नहीं सिना ले गए भाई, जाती। सिना एकरो तऽ इहे अथी लागल भुटिया के। मार दे एकरो बाप अथी ओकरा। लागल। इहो सियाने समरैये, सिखा सियाने, हाँ, हाँ। पकड़ ले चुटकी। पकड़ ने त कथी जी? कौन एगो ऐसा सियाने मर्द समरैये। होगा, आ फेर दोबारा नहीं आया घूर के जो। कौन ऐसा मर्द होगा जो बहू के कन्हा बैठा के ले जाएगा? आई, धिया ले जा। पुता की तरह लाद के ले आते हैं और लाद पर दे आते हैं। आई, जाओ। ये नहीं तकलीफ है ए? बाप रे बाप, बहुत बड़का संकट टल्लू होना, बहुत बड़का संकट टल्लू। हाँ देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, आइयो देखलिए हमरा बड़का जमा के छिछा बिछा बुझियो गुड़की दारू पी के आबै है आ हमरा बेटी के लऽ के आबै है आ तऽ ड्रामा करे लगै छी। आइयो अहाँके किस्मत में उएह भुटिया लिखल छै तऽ उएह भुटिया लऽ के ने अहाँ जिंदगी काटबै यौ, जिंदगी निमाहबै ओकरे लऽ के ना। आँय आब जे चाहबै अहाँ हमरा नाम घर भी मिले से कतऽ से मिल सकैया? आँय कहे नहि किस्मत में घसल छौ रोड़ा तऽ कतऽ से मिलतौ बापके आलुआ ब्रेड पकौड़ा, सेहा वाला पैर हमरा जमा के छै।